कते दिन भऽ गेल बुढ़वा बुढ़िया मरि गेलै कि जिन्दे है कम से कम दसो साल भऽ गेल ससुरार गेला। छी बाबू। के छी? हम छी के हम? देखलपुर वाला सतरंगिया। अच्छा अच्छा, देखलपुर वाला मेहमान सतरंगिया छी। हाँ। देखियौ हम की कहै छी, आब हम तऽ चिन्हबो नहि करै छी आदमी के, बुझलियै? अहाँके तऽ दाढ़ी ताढ़ी सब पाइ गेल। की कहू, नाय तऽ छेन नाती तलिक देख लेलियै। बहुत दिन देखने रही, की बुझलियै? कहै छी? सब देखऽ पड़े है के, बुझलियै? तऽ अखन आइये हमनी के बियाह करे छी, वएह के नाता दिए एलियै। नाता दिए एलियै? हाँ। अच्छा अच्छा, आब हम तऽ बूढ़ भेलियै, हम चलियो नहि सकै छी, बुझलियै? हाँ। हाँ तऽ ठीक है, बड़ बढ़िया छोरा सबके चाल पर। रे बौआ, बेल्टू के बात छै। हाँ बाबा। ए, अरे पीसा आयलू है, दही ने कुर्सी पानी तानी दही ने। बैठो पीसा, बैठो। बैठू बैठू मेहमान। ए, ए, बाप देखे जा, रे देखे बाप। जा रे रे, तो सब जतऽ तत ओहिना हरकती करैत रहै छी, हैं? एहने दूध कटुआ मटकटुआ जलमेने की छी मेहमान? हैं? दुनू दुनू जोड़बा है, बुझलियै? दूध कटुआ मटकटुआ धेने छी। दुनू जोड़बा है, बैठू। खुशी रहू, खुशी रहू। की कहू, धिया पुता है, आजकल के धिया पुता के नहीं बुझल है। केना कहे एकरा धिया पुता दूध कटुआ सब भऽ गेल है। बुझलियै? दुनू जाउ, जोड़बा है बिस्कुट ने। खा लिअ। आ मरुआ वाली भौजी कतऽ है? सब दिवाली के टाइम में तऽ सब अगना धंधा करे। तऽ कनि अगना में सब अबै छै। बैठू ने, हैया, अपने मने जाय तऽ जाइ छी। बैठू ने, अपने एते। रे बौआ, आन एक तो दुनू घरे जो, बुझलही? हाँ। आ घरे कहिए माय से जे पीसा एलै या, वो नाश्ता पानी जैसे बना कऽ चाय ताय बना कऽ कनि रखते जा। पाहुन छियै? हाँ। केना की हाल समाचार है? ठीके ठाक है। आइए बौआ, अपने है? नहीं, पड़ोसी के है अपन। भरि साले साले बियाले रहै छी, बकरी छी की कथी बजै बजै छी? छी अहाँ? तऽ बकरो हवे भरि घरे अहाँ कऽ सब लेने। दिन ओहने के ओहने रहि गेली, देखो तऽ। कैला कोने छी? अहाँके देखऽ कहाँ लगलै जा। आए पहिने एकरा दूध पियाओ, एकरा दूध पियाओ। दूर जाओ, किया आ आ गेली? कतऽ भौजी? हाँ ये, हाँ ये कथी ए, कहै छी? आ खांसी ए। उसी के मीट मांगे छै एहन हाँ हाँ। कते मंगाबै चिकन छियै, रहै छै? मंगाबै छियै। देख बौआ, कतऽ कोन छलियै? अच्छा अच्छा। बेटा जो तऽ पापा के कहि तऽ खस के मिठाई देतौ। हाँ तऽ जो ना, बुझबे तू जो करै ना। छी, नेपाल वाला छी हम तऽ, हमरा नेपाल से में सुगर के मीट, गाय के मीट सब भेटते रहे। ये ओने आ मीट सब बनैया खेतै। सुगर नहीं मंगा दै देती छी, है? मंगा दै छी। हाँ, मंगा मंगा। बक खस के मंगा दै छी। जो बेटा, जो ना बेटा, कहियो ना मंगवा बाप के। जूझ खेबा। केहन दूध कटुआ धिया पुता सब है। नहि हाँ? बुझते छियै पाहुन कते खच्चर है साले धिया पुता साले से सब। बियाल रहे है, देखू तऽ ई तऽ ठीक है, ई बन गेठवा ई अनेरुआ जलमल ककरा। वहाँ सब दिन ओहने के ओहने रहि गेलियै। हाँ? अनेरुआ कहै आ छियै साले तऽ। साले बियाले रहै छी यहाँ। कथी भऽ गेलै तऽ? तेहन की भऽ गेलै आ के नहि शोभा अहाँके दिया देखू तऽ लाबू ने, हड्डी उड्डी भऽ गेल। आब की कहू, दिन एके रंग रहे, बेटा बेटी जुआन भेल तऽ आब कथी बजै छियै? हमरा हाँ, अपनो बड़ा लाज स्मार्ट लगै जा, छै। जा, जा। ए, रे, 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 छोड़ रे, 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 खूब भाला तो रे। देखी देखी देखी, मारि देलकै, मारि देलकै। देखियौ तऽ देखी, ई देखी। कहू अनेरुआ धिया पुता सब केहन है। छोड़ दही ना। कटुआ रे सब। ओना तऽ मजाक हाँ? करे है, मजाक करे है खूब। वएह ला हम एलियै। तऽ कऽ लेलकै तऽ कथी भऽ गेलै? तू सब ओना देखी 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 देखी, रे छोड़ दही ना रे। देखी तऽ भगा देलकै। हो भगवान, तोर बाप जे देखतो तऽ हमरा चारि गदे के गारि पड़त। मरल ये। देखी तऽ कथी भऽ गेलै? मजाके कऽ लेलकै तऽ आँय, तू सब बुझऽ वाला नहि छै। चल घरे, आबऽ दे बाप के, तब देखो तो दुनू के साफे बिगड़ गेलै। देखी तऽ केना मारि देलकै, कथी कहते ओकर घर। बाप रे बाप, ससुरार गेलियै, कुत्ता बिलाइ के दशा बनि गेल, मारत मारत पंचर कऽ देलक हमरा। की कहू, कतऽ छियै सामा वाली गेली? चल एली बाबू लग से यार। यौ की जाउ तोरा बाप लग? तोर बाप तऽ कुत्ता बिलाइ चश्मलिया। एना कला अहाँ कहै अनेरुआ छियै? धिया पुता, ई दूध कटुआ मटकटुआ तऽ बाटा से लऽ कऽ तऽ बाटा सब दुनू उंगेरे मुँह के धानि धुनि देलक हमरा। आ एतै से अहाँ नेंगराइ छियै? की कहू, पंचर कऽ देलक हमरा। बुझाइ धोती में बुझाइ कनि मनि हगा गेल बुझाइ। आ कोन बंग पोता अहाँके मारलक? आ कोन के लखवा मारतौ? वाला? तोर बाप हौ कुत्ता बिलाइ। चलू तऽ। बुझाइ बुढ़बे सबके धिया पुता रहौ तै लऽ कऽ। चलू। चलू। बाप रे बाप, कहूँ एहन मारि खेलकै आ सास रहै तऽ कदे कदर करै। चलू। चलू ना। बाप रे बाप। हे बाबू। बुआ सपना। कोन चढ़ावा हमरा घर वाला के मरल के लावते, तकरा बोला का मारल गैया? हाँ। बौआ, हम नहि देखलियै। की मेहमान कहू? से दूर हाथ तऽ कुत्ता बिलाइ ससुर छी, सास रहै तऽ हमरा कदरो करैत। की की भेल गे, कहू ने। की भेल ग? कहै छलियै कि मेहमान दूरे पर बैठो, अगना में हाँ। नहीं जाओ, अगना में। कहलियै कि खोसी के मीठ अहाँ ई मंगाओ, तऽ कहलक ठीक है। ई नाटक दूध कटुआ धिया पुता सब बोलो हमर दूध खेबा, बताओ कही बात केना के तोर कहते बाप। कनी लाबा ना चरवा के बोला का। अब की करबै बुआ, धिये ताले लेबा ने ई चरवा के बोला का, ताले हम जेबो ने, हम अतै बैठै छी। ए बुआ सपना, कथी? के भौजाई बजल के कुछ खा पी लेगा ना? ना जो ओकरा बोला के लाबा, हम अतै बैठै छी। बड़ा जिद्दी लड़की नहीं। है यो। बुआ ये जो ना कहै छी कि ना जो ना तोय दुनू चरवा के बोला के लाबा। धिया पुता छल जे बात है, कुछ खा जाना खा लिया। हम नहीं खेबै, दुनू चरवा के लाबा ना बोला का। अपना ये तो जो ना कुछ खा पी लेगा ना, बेर होई जाबे तो हौ दुनू चरवा के लाबा ना बोला का, हम नहीं अपना मरद के दर्द हम बुझै छी से। हाँ ये धिया पुता छल की करबै? ई धिया पुता ना पहिने तो बोला के लाबा। देखिए देखो वो ना हमरा तो ओना केना करै छ तो हैं? बापे तोहर कुत्ता बिलाय हाँ मुँहे पकड़ हमरा छियौ। उमर भेल, समय बीतल, अब बुझे छी जे तोरा लेट होई जाके जो भौजाई ला जो खा लिए। नहीं हम खेबा, ओकरा दुनू के बोला के लाबा सरवा के। ए, मरवा वाली कन्या बुढ़वा छै। काबिल साहब से ठीक थे, कुत्ता बनरा ससुर के सबके भाग है लबा लबा नहीं करते धाल डंटा के। सपना खा ले। दियौ ना पाहुन के। ना पाहुन ग तो ले रह खा दियौ। ले ले। खा ले पाहुन। नहीं रह खा ले, खा ले, खा ले मेहमान की नहीं करै? खा। देखी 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 छा खा ले। देखियौ ये। देखै छियै कहै नहि छियै। भाई बात देखे नहीं छियै, छुछुनरा सब ये बबुआ। धिया तो पुता ये हमरा घिनमा घिनमी करै छा। नहीं गे बौआ, हम केला घिनवा के कटुआ धिया पुता सब है, केना कहे जल में मरवा वाली किया। खाई देलिया ना? हरामी है ई। घर में तऽ खाना केकरो मिले नहीं छा। हमर सार केना जल में रहते धिया पुता सब के। केना खाय खाय करे। आइन दे छियै ने हाँ। पाहुन, आइन दे छियै, रुक। चले चले। चल फेर वएह वएह दुनू सरवा मारलक। सर पीसा हम मार लिया, तोरा हम मार लिया गा। देखे छियै अरे बेटा छोड़ दे पीसा बौआ। से ना कोई धिया पुता दूध कटुआ अरे करे। ना कहते सार पीसा हम ही मरल हुआ। गे बौआ, उ अखनी उ अपने तेज है, उ छोड़ा सब के हमरे तोरे पढ़ाबऽ लगतौ। चलू ले लू तऽ ये हमर चप्पल दुनू के मार के आता। गे बौआ गे ये ना केना बोले करै बोले छै? लो जा मार के आ। हाँ? तो अहाँ सबके ए बाप रे बाप भऽ गेलै, रह दियौ। ए बस एस बाप रे बाप डाँट पीठी तोड़ि देलक झूठ कटुआ सब है जलवा लेने। बाप रे बाप ये मार ले के ने दुनू चढ़वा के। ले की कहू, हमरे फूर फाड़ि देलक। ये मारलियै की कहै छी, देह हाथ बड़ दुखाय है। चलू लहसुन तेल लगा ससारि देब। बुआ कथी भेल मेहमान के? देह हाथ दुखाय है। देख बुआ हे कहै छी खा ला, चलि आ, अबेर होइ छौ। नहीं साँझ हो गेलै ज्यादा घरे। चलि जेबह? हाँ। तऽ ठीक है, जाइ छी मेहमान। कटहर के मेहमान। चलू मेहमान चलि गेल, देखै छियै। लगन हम छी भरत पासवान। जँ पक्ष हमर कॉमेडी अहाँ सबके नीक लागल होत तऽ देख कऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, हमरा चैनलके आगाँ बढ़ाउ। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद। हमर नाम मिथिलेश पासवान। बुढ़वा के सीन में अगर हमरा सबसे अगर टूटी फूटी होते एहिके लिए क्षमा मांगे छी। जय हिंद, जय भारत। हमर के? नाम कृष्णा राम। सब गोरा के हमरा तरफ से प्रणाम। अगर हमरा सबके कॉमेडी अहाँके अच्छा लागे तऽ लाइक करू, सब्सक्राइब करू, हमरा चैनल के आगाँ बढ़ाउ। श्रोता लोग, हम छी प्रकाश कुमार पासवान। हमर सबके वीडियो अगर नीक लागत शेयर करब, लाइक करब, कमेंट करब।